ये नया साल छै, हमरा एकटा ऑनलाइन से साड़ी मंगा दिअ ने। ऑनलाइन? हँ। ऑनलाइन साड़ी केहन होइ छै? अहाँ नहि देखने छियै? हम नहि देखने जाय देली बाप जेने ऑनलाइन साड़ी। आ ई कथी जेकरा कथी कहै छै? बी लाइन कि टी लाइन? ये मंगा दिअ ने एकटा ऑनलाइन से साड़ी। ककरा कहै छै ऑनलाइन साड़ी? ये बुझबो करबै तब ने कते पैसा पड़ै छै ओकर। एते साड़ी घर में छै से एकरा छाँक नहि पूरै छै। एक महीना डेली साड़ी चेंज करिते रहबी तैयो साड़ी सटता। आँय, एकर भाय भर दुतिया में नहि आबै छै, तब हम अंजाब पंजाब जाइ छियै तऽ एकरा लए साड़ी नहि आबैत रहै छै। एना कर ने, एक दिना थारी में लए कऽ सब साड़ी के आ भाते जकाँ खा ली। हंस हंस कवार करै छै कुछ तऽ बाजू। जा जा, चाय बना गेला, जल्दी ला। कनि ओहिमे कथी दए देबै? आदी दए देबै। चाय पकत सुरता छै। हम जब कहै छियै साड़ी मंगा देला तऽ कहै छै कोन साड़ी ऑनलाइन से कोन साड़ी आबै छै? ये कनि आदी थकुच के देबे करबै आ चीनी कमे देबै। हमरा चीनियो देखैया आइ काल्हि जेना लगै छै बड़ा हल लगै छै। बच्चिया पियला सब छौ एले। चाय केना के चाय पीते चाय बना के खसा देबै। साड़ी कहलियै एकटा ऑनलाइन से मंगा देलक तऽ साड़ी ने चाय पीते। साड़ी? चाय, हाँ, साड़ी। साड़ी, साड़ी, साड़ी ले तो, ले तो साड़ी ले तो, ले तो साड़ी ले तो साड़ी। रे रे रे, कथी छै एना? कथी होइ छै रे? हँ? कथी होइ छै? दही ने नया साड़ी कीन के दही ने। कहै छै ऑनलाइन वाला साड़ी लेबै, ऑनलाइन वाला साड़ी है ने। कंजूस छिकै, एकटा टाका निकलै छौ आ काम करै लए केहन। ओहे साड़िये में झगड़ा छौ दुनू टा के रे? हँ? ककर पुतोह के लेके नहि हेतै मेला में साड़ी, सिरुआ मेला में? लोग घर में रहै छै, पाबनि तिहार में शांत रहै छै, तऽ ई सब हरदम लड़ाइये मने रहै छै। हक से छै कते, हक से छै कते। दही ने ऑनलाइन साड़ी कीन के दही ने। तऽ उएह के मारबी तू? हँ? मारबै ने तऽ खाल खींच लेबै हम। खाल खींचै छी। ए बुढ़बा, देखा पहिले छौड़ा कते मारै छै ओ कन्या के। कथी लए मारि मारै? देलकै, की जाने गेली कथी लए। कथी लए मारै छै? तहिया से तोरा जे कहलकै एकटा साड़ी कीन दे, ऑनलाइन मंगा दे, तऽ कीन देलहक नहिये ने, अखनी देखऽ तऽ मारै छै। कहलियै तऽ मंगा देबै, कहि दै छी ने तहनो बाजार। ले तऽ, ले तऽ खोका, ले तऽ साड़ी खोका, कथी ले लए तऽ साड़ी मारै खोका, छै रे? हँ? ले तऽ साड़ी खोका। ए, कहै तऽ, हँ? ओकरा मारतै कुतिया साला। ई बता भागलै, कथी भागलै ई? हैं, ई पागल छी, भागलै कि बता भागलै? तोरा तऽ इहे से कहलियै एकटा साड़ी के आनि दे, पबनी तिहार छियै, बरस दिन के मेला आबै छै, कनिया के चल ऑनलाइन साड़ी। कहली तऽ ले अथी करबै आ नहि देखै की छी। हेतै आब साड़ी? अगर साड़ी में बाजार खसा देबै हम, की हेतै साड़ी? ले नेटे दै छी ने आ काम करै छी, करे के लागल लहान में कोला कतऽ कते कथी बिगड़ल छै। 2 दिन से 3 दिन नेटे आ पाबनि चलि गेलै। कहली तऽ मंगा देबै आ दै छी ने समय तनक के साथ देबो करबो कथी तहन। आ ई साला पागल ई आदमी ओना के मारपीट करतै, मार तर से। एहन के मारलकै कन्या के तखनी से, एहन के मारलकै? हँ? आ तू नहि घर में छली से तोरा नहि घर में छली, हम छली ओना खेती सन के ताले ये बताले मारै छलै। बेवकूफ आदमी कहेंगे। अब फिर ये लिए तो भागल चल एकरा ये ये तै ना नहीं मारती मारते एकर हम। ले, चुप भऽ जा। ले, चुप कर दे, मंगा दै छियै हम, लाइव देबो ले ने। अब लाइव दै छियै, दोसर मंगा दै छियै साड़ी। ले, चुप भऽ जा, चुप। नहि लेबै अगर साड़ी, अगर साड़ी में हम बाजार खसा देबै, हम नहि रहबै एहिठिना। देखी, ई नया साल के लागे सुख शांति से घर द्वार में रहे तऽ हमर घर में कथी भए गेलै? ई की भए गेलै? ई कोन एहन अवस्था चलि गेलै से? सबके कप्पर घर में कप्पर सुख शांति सुख रहै छै, शांति हमर घर में रहै तऽ छै। झगड़े झगड़ा पड़ै छै। अहिना के शांति सुख हेतै तऽ कखन कप्पर जरुआ काम सब भेलै। हे भगवान। नमस्कार, गोर लागै छी दर्शक महानुभाव सब। देखियौ, नया सालमे हरेक व्यक्ति सबके सुख शान्तिके करैके छै आ शान्तिसँ रहैके छै। ई एहन झै झगड़ा करिके नहि रहू, शांति से रहू, से मिल मिलाप करके अपन घर परिवार के चित बुझा के रहू। यही से फल भेटतै, यही से नीक हेतै। इएह चीज शांति मन के कामना पूरा हेतै। नया वर्ष में नया काम करू, झगड़ा नहीं करू। आ एकरा कहीं नहीं, एकरा कहीं नहीं, ले झगड़ा तऽ- करै छौ ई। झगड़ा तऽ तू हे करै छी। तू ने झगड़ा ले कहै करै छी। फिर आइयो खून तो दै छी यहाँ ये एहना करै छै वो आब। नया वर्ष में नया कनि एकरा बात रचने ओना नहीं लड़ाई करै छी। शांति शांति कर, शांति से बस। ताहि दुआरे से एहन किस्मके घरमे ककरो नहि करब, ताहि दुआरे से से शांति से रहैके हम दर्शक महानुभाव सबके ई विनम्र अनुरोध करै छी। एहन नहि होना चाही, नहि होइके करू।